रिश्ता के जान। यौ देखियौ ने, अहाँ दुल्हा के रूप में कते सुंदर लगै छी ने। ई सब शादी में का फोटो कते नीक आइली ना। एकटा बात आर, वीडियो कैमरा लगा ना बियाह वाला पूरा वीडियो बनबैने छी हम। बन कऽ चलि अयती ना तऽ देखायब अहाँके, कते नीक लगै छै अहाँ। देखू तऽ हम केहन लगै छी। सुन्दर सुन्दर। बाप रे बा, जेना बुझाइ जेना कते प्रेम है ई छौड़ीके। देखी तऽ बियाह भेला मुँह कते सुन्दर लगै है। आ ये कोन झुलनी लंगूर से बियाह कल, खाली ठुंग ठुंग मर नहि गेल भेल, कुल में दाग लगा देलक। देखियौ ने, देखियौ ने, दोस्त माया डांस केने है ने। मैं की नहीं। सब कोई कते खुशी ने। बाप रे बाप, हमरा तऽ बुझाइया जेना हमरा जब मौका दितियै तऽ कोटि कोटि हम काटि दितियै एकरा। हमरा तऽ बसे नहि चलैया सरधुआ बहिनके, एको रत्ती दिमाग एकरा नहि है। केना दुनू कथी करै छी आय? देखै नहि छियै दुनू केना हे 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 करै है। अरे ठीक है, ओहि तार के कारण से तऽ हम राति में पिटाइ छली आ ओकरे तू चोरा चोरा के देखै छी। चोरा कने देखबै? देखो तऽ हमर भतीजी कते सुन्दर लगैया, आ ई छोरा केना लंगूर जकाँ खाली कुदकैया डोलैया एना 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 करैया। तऽ तोरा कथी होयो आय? देखो ओकरा कारण से की भेल है हमरा। से तऽ कारण बड़का लागल अहाँके। हँ, की करबै, आब जब भऽ गेलै से भऽ गेलै, रोकऽ वाला बात तऽ है नहि। तोहर कोनो प्लान सक्सेस नहि भेल, बुझली ने? होतै, चिंता नहि कर। कथी होतै? मरि जेबै तब होतै गाय। शान्त रहू ने। हम जाइ छी। कतऽ? मरे ला जाइ छी, जबी चल मर जाइ छी। जहन ओते मारि मारल तऽ तैयो चालि नहि सुधरलै एकरा। चौक पर से आबै छी। कहैया गए कते हमरा घरवालाके ई कुत्ताके चलते मारि लागल। ई जब मरल रहितै तऽ अखनी हम जशन मनैती। रुक, छोड़बो तऽ नहि है तोरा। कथी बुझै छी तो हैं? भतीजी लग केना मुँह लग उठका कऽ केना बैठल है। हमर साथी सब से जे आयल रही ना, अते खुशी भेलै। ओ सबसे बात के छोड़ दो, खूब एंजॉय करके सब कोई खूब डांस उंस केलकै, खेलके पिलके खूब सब, ओकरा सबके बड नीक लगलै। गे, दोसर कोनो काम नहि है? केना बैठल छै कह ने, एको अपाहिज लगमे अपांग लगमे मुँह कट ए कथी करै छ, मुँह ने घाव भऽ गेल। देखी फुआ, तू बड बजै छी, बुझली? पहिने सही लै छलियो, लेकिन ई आब हमर घर वाला है, बुझली? नहीं सहबौ एकरा बारे में। जब कुछ बजले नहीं त हम बिसरि जेबू तू हमर दीदी छे। बाप रे बाप, जखनी तखनी खाली तोरा बिखे भरल पीसी पर आँय। एना लऽ कऽ देख ने, अपने कते नीक गुड़िया सन के लगै छै, कते सुन्दर लगै छै, आ तहिना ही कुत्ता मरि जेतै तऽ हमर कहली हूं ना, चुप रह, चल जो एला सा। एकरा चक्कर में तू पीयूष जाय भी एला सा। तो हमर बात साफे ने सुनै छै। पीयूष के जब मार जे खेल के राति ने से बिसरि गेलियै, इहे कुत्ता मार खिएलकै पीयूष के, कते मार लगले से बुझाइए। हे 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 हे, जी जाना एकरा दुनू के कारण से मार नहीं खेलके, उ अपन करनी से मार खेलके। की जान गेली कत कोन कांड क के आयल छल राति में, राति बिरात में के दुना आके मार के चलि गेलै। है तो चुप, तो नहि बेसी बाजि सकै छै, तोरे कारण एते चीज भेलैया, बुझला कि ना? देख तऽ हमर फूल सन के भतीजी के केना फंसा देला, जिंदगी तबाह कऽ देला ई ई कुत्ता के दिशा बियाह करा कऽ। एक एक मिनट, कहि दै छी, ओकरा बा हाथ नहीं लगाओ। ओकरा में कोन खराबी है आय? कोनो कारण बस ओकरा मारपीट केने छलै ताहि दुआरे अपाहिज भेलै ना, नहीं तऽ देखी आइ गे, तोरा कहने छलै एकरा चला बुला आय। निकन का उ शादी के फोटो सब देखबै छलियै। उठ उठ, उठा उठा। या या भगवान कर टन तबर मरि जा टन। अहाँ नहीं जानै छी दीदी, ई चलै है बुलै है, आब कनी दिन में पूरा ठीक भऽ जेतै। हाँ। कुमार कुमार छलै ई तखन एते सेवा केलकै तऽ एते ठीक भेलै। आब तऽ ई ओकर अर्धांगिनी धर्म पत्नी भेलै, आब सेवा करतै तऽ कते पुण्य हेतै आ केना ठीक होतै, देखू ना। उठा तऽ। उठ जा हे कहाँ? उठू। केना नहीं उठतै? तोरा कहने छलै कनी चलो बुलो। या बाप रे बाप, उठ गेलै तऽ बस आ आ आ, कर न या। कहि दै छी। मुँह में घाव नहि भऽ गेलै तोरा रे? कथी चुप गए? चुपचाप पहले से चल जो। गे तोहर जिंदगी नरक बना देतो दसमा महेंद्र आबो तोरा जिंदगी नरक बना देतो। हाँ हमरा भतीजी के गला में छुरी लगा देला। हाँ ये कहियो नहीं ठीक होते, जिंदगी भर वहिना रहते, याना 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 डांस करत रहता, नहीं बाल बच्चा होते बांध बहिला जिंदगी तोरा बीते। सब महेंद्र आबो बेसी भऽ रहल है दीदी, कहि दै छियै बेसी भऽ रहल है। कुछो के ओकर बात पर ध्यान नहीं दही। हम नहीं दै छी ध्यान ओकरा बात पर। हाँ हम तऽ कुतिया छी जो तोरा सबके कहै छियै। छिते छै। लबरी हाँ। लबरी कहै के सब सब धूमे भैंसी जे हाँ धूमे भैंसी एते करैया, एते करैया। हमरा महेंद्र भैया संग लेने रहे, हमरा महेंद्र भैया एकरा रखने रहे घर ने। हे भगवान हम कथी करू, हमरा कुछ नहीं फुराइया, बादल बात रहे हमरा बाजऽ दैया, कथी करू हम बीच नहीं आबि जाइया। हम तऽ बौआ नहीं छोड़बौ नहीं छोड़बौ, कहियो तऽ तू हमरा चंगुल में पकड़ेबे ना तब तोरा बाप के बियाह पितिया के सगा नहीं देखली तो हमहूँ महेंद्र भैया के असली सहोदर बहिन नहीं। हाँ खटाटी वाला कथी लए बैसल छै? देखलियै नहि बड़ा कहै छलियै बोलू नहीं होतै नौकरबा जोरे बियाह, बिकिया जोरे होतै बियाह। देखलियै नहि अंशा के बियाह भऽ गेलै नि ओहि अठीबा जोरे। या जो ले तोरा देख मूड खराब हो अभी बुझला हे, मूड खराब और गेले त तारा लगबो निक। कथी त तार बे टाटी वाला बड़ छले माथ मुरई ने जब बिक्की जोरे बियाह होतै पैसा के मोटरी लेब लेले ना है भेलौ नै धैले दराज में एक दराज पैसा। कहै छौ त बात नहीं बुझै छियै। कथी बात नहीं बुझते हैं? भेलौ नि तारा बिक्की यादव जोरे बियाह जो ना यार भोज खो गो ना टाटी वाला बड़ छल गो हमरा जोरे जिद कइने ले घंटा ले ले नै टाटी वाला चमचा छला चमचा चमचा ये मार गई कथी रे टाटी वाला केन के तू हमरा मारली, के केन के मारली, केन के मारली, केन के मारली, केन के ले ले भेलौ कंठ चाट दे मार दे ठोंठ दबेल हमरा जोरे लड़ देखो तो मार कल तो कथी भेल हमरा जोरे लड़ती टाटी वाला। मार दंगा कैला से कुछो नहीं होता बुझलै, मार कर के तऽ हमरा बुझाइया हम कथी करू, कहुना भरोस परोस दऽ कऽ तऽ बैठल छी। वएह टेंशन से हम यहाँ बैठल छी तऽ आबि कऽ कथी ने कथी बजे। तोरा मारली केन करे जब बात छलू से कहतू नै। नढ़िया जी का झाँव झाँव करै छै कुत्ता जी का तऽ नहीं मारियौ। कथी ला मार भेल? कुत्ता कथी ला मार भेलियै? हैं नहीं कुछ हला रौत का वो मिस्टेक नहीं भगलै, फूफा के मारा लगलै मारला तै दुआरे ई खोखियाइ हमरा। हाँ तऽ कथी ठीके कहलकै ने, ई कलुआ के तऽ खूब के बेइज्जती केलियै हम, छोड़ देबै वही ना। दीदी मार खाए के चाहे केकरो तऽ मार खा लेल के कोई लहाइ भऽ गेलै, लहाइ भऽ गेलै कनिया। तोरा करनी साथे भेलै बुझला हे। अरे कथी कुत्ता हाँ रिश्वत लऽ कऽ तो काम करै छै, हमरा कारण से ना भेलै। हट सनी कमीशन ला कमीशन, कमीशन पर पलाय वाला। हम सब कुछ मिले नहीं रही, पता नहीं केता से उ फूफा चले लो भैया। निक भेलो ने टाटी वाला कह देलकुन वो चमचा। शांत रहो, आराम से बैसू, बात विचार करे लिया, बात विचार करो। देखियो आप कथी करे लगा? कथी करे लिया? हाँ कथी तोरा मुने ओकरा बियाह नहीं भेले तो कथी मर जाओ? आँय मारला से नहीं, होशियारी से काम लेबऽ पड़तै। हम के छोड़ नहीं देबै, आँय छोड़ नहीं देबै। नौकरबा के एहि दुआरे बियाह केलकै जे पूरा सम्पत्ति हमर भऽ जाय, नहीं एगो सम्पत्ति तो आँखि ने सटऽ नहीं देबै। आब बियाह भऽ गेलै तऽ आब केना नहि ओकरा आँखि में सम्पत्ति नहि सटतै? अच्छा ठीक है, तो शांत रह, तो बेसी हकमै छै, आराम से हक। हाँ कनिया कनिका चलि कनि चारि गो नुआ खींच दीता। गमाय गे अब यहाँ लेकिन भरि दिन बजबिते रहै छै नुआ खिचला तऽ साड़ी खिचला। हाँ तऽ तलब दै छै वही ना। आँय तऽ एते कोनो पेड़ लकै आदमी के हमरा जान है नहीं। देखा एगो के एते साड़ी फाटल है तकरा सिया दियह आ पेड़ लिहा। अहाँके हम ओते बुड़बक नजर अबै छी, अपन साड़ी अपने राखू ग। अच्छा ठीक है, एगो बात रे गोलगप्पा, कथी? सब गोरा बोलबम जाइ। हाँ। जइबे? हम नहीं जेबे। नहीं जइबे, हमरा कोई कहते हम तऽ सुर से चलि जाइत रहबै। अपन पेट दुनू प्राणी के उ फूलो आंसा पाले वो हमरा लगे छै बोलबम जो अपने ते वहिना पाले है। आँय फूलो पाले है जो फूलो के घर नहीं है चलते हमरा मिला के रखनी अयन साइ दुआरे पाले है जो कर फूफू छिए। हाँ तऽ दियौ ने 20,000 रुपया दुनू प्राणी चलि जेबै बोलबम। कैला कहुना के टेन टेन के तऽ हम जाइ छी, ओही ने से अहूँ चलब तऽ कहबै हमर नौकर के जेतै तऽ पाइ लगतै, ओकरे से माँगि कऽ तोरो सबके देबो आ तब जे है से जेबै हम। जाउ पहिने अपन मिला लू गा तब हमरा सबके लऽ जायब। जा तो हमरा कथी बुझै छै रौ? ओ आँय हम कच्चा लड्डू नहीं खैने छी, से आइडिया फिट करबै, से आइडिया फिट करबै जे देखियै अपने मने दुनू हमरा छुलकले लऽ जेतै। एकोटा आइडिया काम नहीं लगे हो तो। तऽ सुन न, तऽ तो दुनू हमरा पक्ष में रह न, आ चलब तीनू गोरे एक पेट कऽ कऽ। अच्छा ले हेतै। जाउ अहाँ, हम नहि जाइ छी बोलबम तो। मौगी के सम्हारि कऽ राख, जे तो कवि से मरल छै सारा धुआ के तुमा सन के बिरनी काटल सन के मुंह बनैने छै बजर हमरे खसबा। हुरपेट दैया की कहै छै, हमर बाते नहि चलऽ दैत हाँ रहै। तऽ मौगी छै जबरदस्त केने तऽ करतौ नहि। दाँत वाली बे, दाँत वाली, दाँत वाली, दाँत वाली, कतऽ चल बैठ? राति में मारि खेली। हाँ, आइ एहन सार महाराजा का सुतल है के ना तकरे मुँहे में लाठी उड़ाइ दै छी। आरो सार कते के नसीब तेज है, कतनो चाहै छी मारै लए तैयो नहि मरे है। भगवान केना के मरतै फाँसी ने पूरा। हौ फूफा, तू ओहि लए कथी करै छ? कहाँ कथू करै छी हम? अइला हम तऽ धोखा से तोरा रूम में चलि एलियो, हम थोड़ा अबै ला चाहै छी तोरा रूम में। कथी फुराइत रही एकरा सबके, हरदम रे खाली खराबे सोचत। अथी अहाँ कथी रहू, हम अबै छी। हाँ, नीक से रहू। बाप रे बा, कते कथी नहि कैली, ओते बदनाम भेली आ दिन राति धरफरन देने छलियै तऽ कहुना ई सरधुआ के जान लऽ लेब, से तऽ हमरा बुते नहि भेलै। आब की करू? आ ई सरधुआ के सुहाग राति किछु नहि फुराइए हमरा, तऽ बेखो लगैए, दूध माछ दुनू बाँचल।